तारक चमकता गहना हो, फूल की चमक दिवाली हो। ये सुनो ना। जिस घर में खुशियाँ कथी? जिस घर में कैला अपने घर में खुशहाली करो ना। अपना घर में खुशहाली? हाँ। अपना घर में खुशहाली केना होते? सौतीन बना के। देखबे एके झापड़ जे मारबो ना मौगी। अरे मजाक नहीं करो। तेरे मजाक हो जाए। तो केहन मजाक करू? कह दै छी, कह दै छी हम एहन मजाक हमरा जरा नहीं करू। आइए अहाँ छी बौआ है हम छी त ककरा से मजाक करी दोसर कोई से? त हमरा से एहन मजाक नहीं करू, हमरा बर्दाश्त नहीं होय एहन मजाक। ये वो हमरा बहिन ले के मजाक करब त नहीं ना नहीं तो नहीं मजाक करी। कह दै छी हमरा मही बहिन के बारे में जो कुछ कहब त बर्दाश्त नहीं करब हम। हाँ ओते के पिटाई छै त मजाक कर रखी। पिताजी कथी एके झापड़ में मुंह लाल कर देबै हम। हमरे दोनों में चली है मजाक कर रखी त। चली ही कहां ये नहीं मजाक हो छै के? भौजी चलू ना कैले झूठो के पिता जाइ छी त भैया के बात पर। चलू भूख लागे देखा ले। अब हमरा से देखी ने पूजा करबतै। वही ने कहलिए त कभी मुंह लड़काबै छी आप। ओ नहीं के त केना बात बता मारी ला दोगी छिए। त हम कहि दै छी हमरा जोरे हमरा बहिन के लके मजाक नहीं करब। हां आई दिन से नहीं करब। भाभी चलू ना आ तोरा त हंसू ना कनिका। आप बिना हंसू बिना बाते लगे हम कहि ना हंसब त हमर दांते निकल जायत। त हंसब कैला? ताही हंसू ना हम केना हंसू? हां खाना भेलै? हां खाली भात निकलो के भात। ओकरा अति भूख लागल। आप तो देबे कर छी अपने पैरे कहले अब गोड़ हाथ धोते तब ना खाते। जो गोड़ हाथ धो। जो गोड़ हाथ धो। एक दिन देखै छी देख नाते हम भीतरी कऽ देबो। हां चिल्ले है ना जते प्रेम से रखै छी बुझाइ छी कि कहै छी मिल बेहबेर के रहै के गई कतऽ गेलो भौजाइ बड़ी जोर से प्यास लागि गेलै। करू एते तरकारी कहीं बनल की के न कहै छी कुछो। कहाँ करू छली त तो नहीं त करू लगते। बड़ कोड लागि गेल जे कही ना कि कतऽ गेलै हवा करही ना। घरे में होते भाभी कतऽ छी? उ सुनतौ कतऽ गेलियै? बहुत बहुत ये छोड़ गई कुछ चले चकलेट उकलेट। वह देखा पानी लग वाह। लो तू तोरी के हाथ हमरा प्यास से मार दे। नहीं गिलास में जाता है। वाह वाह बच्चा लेखा चॉकलेट खाइ छै। अब बैठू ना एगो बात कहू? हाँ। हम अपना बहन लाई कते बड़का बड़का सपना देखनी से बात जानी छी अहाँ? सपना? अरे कथी सब बिया? रंग बिरंग के सपना देखने छियै। पूरा एहि जिला में जे आदमी नहीं सपना देखने होती हम एकरा लागी सपना देखै छियै आ देखबी हम पूरा करबै। कथी सबके? डॉक्टर इंजीनियर से एकर बियाह करबै, धनिक मनी घर में बियाह करबै। पूरा गांव के लोग देखतै कि असगरुआ अपना बहन के बियाह करलकै त हाँ 10 बरस तक लोग बियाह के लोग नहीं भूलते। हाँ, तेहन सपना हम देखे छी हम अपना बहन ला। तो खाली सपने देखैत रहबै कि सपना पूरा करबै? देखी तो सपना पूरा करबै कि सपना हम पूरा करबै। अभी 8 में पढ़े छै, एकरा 10 आ प्लस 2 करबै। हाँ, प्लस 2 कराबै। इंजीनियर पढ़ाबै। हाँ, आ तेकर बाद एकर धूमधाम से पूरे आजा बाजा से बियाह करबै हम। उ तो हमहूँ चाहे छी जे बढ़िया से शादी बियाह करी पढ़ा लिखा के। हाँ। डॉक्टर इंजीनियर घर वाला हुए, नीक घर रहे। देखबै हम करबै। तो ओहि के लागी तो मेहनत करे पड़त ना। मेहनत? तो नहीं है, फोकटे के सपना देखे छियै, आँख बंद कैले सपना देखे छियै अहाँ। बात तो यहाँ सही कहै छी, हम तो झूठे के उधारिये सपना एते देखै छी, महा बड़का बड़का सपना देखे लगलियै। हो भैया तू सब कथी बतियाइ छ? दिने में सपना देखै छ। देखऽ पड़ी दिनों में बौआ सपना। अहाँ नहीं बुझै छी घर परिवार के बारे में, कखन दिन राति खराब हो जाए। तोरा लागी हम पूरे सपना देखै छी बौआ, धूमधाम से तोहर बियाह करबै। अभी नहीं सोचा, जे होते से तो होबे करते ना, कैले हमर बियाह करबा से। हाँ ये बौआ अहाँ के तो ओने लगे नहीं सोचा, लेकिन हमरा सबके तो पहाड़ टूटैया। एना बोलबा त हम खेलिए भाग जेबा। तोरी के तू कैला खिसियाइ छै? नहीं खिसियो ना, तोरा हम कुछ होय देबौ? नहीं तो एते जल्दी बियाह करके भगैबा हमरा? गे तोरा एते जल्दी नहीं, तोरा हम पढ़ाबौ जेते पढ़। लेकिन पढ़ाई के लागी तो चाही ना कम खर्चा। आँय? उहे तऽ आ कतऽ से देत भाई कमा के? ओते बड़का बड़का डॉक्टर इंजीनियर के जे सपना देखने छी तऽ तोरो हमरा पढ़ाबे पड़तै ना। भौजाई सहिए बात कहै छौ, उधारिये हम सपना देखै छी, एहि सपना के केना करके पूरा होबी से तऽ हम सोचना हेबे ने करै छी। तऽ ओते टेंशन नहीं लाना, जे होते से तो होबे करते ना। एक बात कहू? हाँ कहू ना। अहाँ बात तऽ सहिए कहलियै, मुदा ई सपना पूरा होती से बात अहाँके आइडिया हबो कुछ? सुनू हम कथी कहै छी। कहू तऽ। अहाँ नीक एजेंट से पासपोर्ट बना के आ विदेश चलि जाओ। रे बा, रे ई बात तऽ हम सोचबे न कैलियै। केना सोचबै, खाली आँखि बंद कऽ के सपने देखबै, लेकिन आँखि खोल के का? देखै छियै। सही बात कह चुके तोहर भौजाई। अरे भैया तू विदेश जेबा? गे विदेश सोचबे करै छी, सरे सलाह लै छी, लेकिन विदेश जे चलि जाबू ने बौआ तऽ बहुते जल्दी हमर सपना पूरा भऽ जेतै। देखियौ +2 करऽ में 4 साल लगतै। हाँ लगतै। आ 4 साल में अहाँ कमाओ के चलि आयब, आ एते पैसो भऽ जेतै। एकदम गजब आइडिया। एक बात कहू, हम नहीं रहली बुझत कि हमरा घर वाले के एते दिमाग है। बड़ अहाँ दिमाग है। अपने दिमाग लके खाली देखियौ। चलैत रहै छियै। तोहर भौजाई मूर्खो हौ तऽ बुद्धि हौ। आयो भैया तू चल जेबे तऽ केना बढ़िया लगतै, नहीं जाना विदेश। गे हम चलि जाए, भौजाई रहतौ ना। उहे तऽ अपना दुनू के नीक से रह घर आँय? परिवार चलायब। भौजाई तोरा मतारी जकाँ मानै छौ कि नहीं मानै छौ? कह ना, तकलीफ दै छौ? नहीं। हम तकलीफ दै छियौ? तोरा बिना नहीं अच्छा लगतै ना। आ हमरो ना बढ़िया लागत विदेश में, लेकिन मजबूरन जाए पड़तै। आ नहीं कमौती तऽ अहाँके खर्चा कतऽ से हे, जोड़तै? एक बात कहू हम? हाँ कहू ना। हम जाइ छी एजेंट से बात करे। हाँ जाओ। एजेंट से बात करबे केहनो गोर मुँह धऽ के कहबे कि हमरा विदेश पठा दे। हाँ। नहीं हो भैया तू विदेश नहीं जेबा। गे बौआ चुप न, हमरा जाय न दे, हम जे चलि जाबू न विदेश, एना कर छोड़, हम न जेबे विदेश। हाँ। भेलो? हाँ, नहीं। आब तऽ खुश छे? हाँ। जो खेल गे, जो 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 खेल गे, खाली पढ़ते रहे छे, ओते पढ़बे तऽ माथो दुखाय लगतो, खेला के जा। है धिया पुता है, जब ये हम बाहर के नाम लै छियै तऽ जनै छी ने ओकरा में हमरा कते प्रेम है, आ वो हमरा से बहुते प्रेम है करिए। भाई बहन के प्रेम हमरा जकाँ होबऽ के चाही। हाँ ये। ओ छोड़ी के हमरा बिना ओ हम जे हमरा जे न देखै छी तऽ पूरे ओकरा बुझाइत रहै छै कि दुनिया में कोई नहीं। छोट सब पालली पोसली यहाँ तऽ करतै ककरा? सुनू बौआ के नहीं कहबै जे भैया गेल है एजेंट लग, हम जाइ छी एजेंट से बात कऽ लै छी, एजेंट से बात कयलाके बादमे हम की करै छी विदेश चलि जाइ छी। आ ताले बौआ जे पढ़तै 4 बरस 5 बरस ओकरा पढ़ाई पूरा होइमे लग, ताले हम 4 बरस? हाँ 4 बरस, ताले एते पैसा कमा के चलि अबै। हाँ। आ हमर सपना पूरा भऽ जेतै ना। धूमधाम से शादियो बियाह भऽ जेतै आ पढ़ो लेतै ना। एना करू ना, हम जाइ छी चौक दिसन। जाउ ना, हमहूँ कनि काम धाम कऽ लै छी। ली तऽ हे भगवान, लेटे से सही लेकिन हमर बात सुनला ग, आब हमहूँ विदेशिया के घरवाली भऽ जेबै। आ ये कथी भेल ग जे मुँह लटकेले छी? नहीं कुछो भेल, कथी होइत हमरा? तेना मुँह के लटकेले छियै? ये चौपो ककरो जरे कहाँ सुनी भऽ गेल की? नहीं। तब केना मुँह लटकेले छियै? लिउ। आ ई कथी ये? एजेंट देलकै ये। एजेंट देलकै ये? हाँ। ए कागज पत्र है। ए जाय बला। तब केना मुँह लटकेले छी? सब चीज तऽ भए गेल। मुँह ओहि लागी लड़कनी छै कि एजेंट कहै छै कि काल्हि जाय पड़तौ। आ ये काल्हि चलि जेबै? अब हमरा तऽ मन कथी, एजेंट कहल कि जाही पड़तौ ना तऽ वीसा कैंसिल भऽ जेतौ, आ कोनो चीज के तैयारियो उआरी नहि भेलै। आ ये तऽ हम किछु ओरिएबे पड़ेलु नहि छियै। छोड़ू ना, ऊपर वाला जे देबऽ के रहै छै ने तऽ कहै छै छप्पर फाड़ि के दै छै। से तऽ जे हमर कपड़ा लत्ता हबऽ जे झोरा में धऽ दू, सैतू हम चलि जायब। ये किछो तऽ खाय ओबे लागी बनेबो। छोड़ू ना, ई पंजाब ने जे खजुरिया पर जे पिरुकिया दै छियै। रुकू तऽ हम कपड़ा लत्ता लऽ कऽ अबै छी। लाउ। नहीं करना बौआ जिद, हम नहीं जाइ छी कतौ। नहीं तू जाइ छह, कहो ना। एना कर तू, जो खेल के जो। छोड़ ना ये, तोरी के नहीं देखी। की कर रही भैया? ई पासपोर्ट है बौआ। बुझि गेलियै तू जइबे करबह बौआ गे सुन तोरा हम समझाबै छी देखी हम जे जबी तऽ सिर्फ तोरा लागी जाइ छी हमरा जाय पड़बे तऽ हम कहै छियै नहि जाना तोरा ई घर में रहला से हमर सपना पूरा न होइत बौआ बुझले आ हम तोरा जे जबू ना तो तोरा हम फोन करबो तोरा से बतियबो भौजाई से बतियबो बतियाइते रहबो बुझले बौआ तू टेंशन नहीं कर एगो चीज के तकलीफ नहीं होतू तोरा तो तू अपन घर छोड़ के जाइ छ अपन बहिन के छोड़ के जाइ छ के बौआ की करबी मजबूर नहीं जाइ छी ना, तू जा खेला के जा तू टेंशन नहीं ले तू जो खेल के जो नहीं भैया नहीं जाबे तो नहीं होता जो सुन ना नहीं जिद कर ना तू खेल के जो तू यही सब के टेंशन नहीं कर बौआ जो तू जो भगवान इहो छौड़ी बुझि गेलै खुशी रह नीक से रखबे हमरा बहिन के हेतै कोनो चीज के तकलीफ न होई देबे आ बाबू माँ जे जिंदा रहितो तो हमरा एते बड़का टेंशन न रहित बाबा बुझली तऽ कैला अहाँ बाबू माय के बात लबै छियै एकरा हम बेटी से कम मानै छी जे अहाँ बाबू माय के बात लबै छियै आज तो बेटियों से बढ़ के माने छियै लेकिन एगो बहिन है बुझली टेंशन रहे ना नीक से जाय रस्ता पेरा हम बहुत से जाबे लाउ ने धऽ लै छी दूरा तक